छै छोटकी की करै छै नहि करै छै। कहलियै हे दुआरि आर पर काम कर, तऽ आब की करै छै देखै छियै केना की करै जाइ छै। गै मे आय हे, तोरा कहलियै से वन घरा काम करे ल दुआरि पर, तू मोबाइल देखै छी। तोरा घर वाला मोबाइल दऽ देने छौ तऽ तू मोबाइल देखै छी, हम काम करे नौकर ना है। कहलियै से हम अंगना घर बोर दै छियै, तू जा दुआरि पर, तऽ दुआरि पर नहि भेल जा। अहाँ जेठ से जेबे ने करै छियै, हम जेबै? तऽ मोबाइल बंद कर ना। जेठ छियै की सिखा देने अहाँके मोबाइल देखै ल? हँ। काम आर करे ल नहि कहने यऽ? नहि, अहाँ जाउ, हम नहि जायब। अहाँ जाउ, हम नहि जेबै? तऽ का अंगनो मे नहि काम करबै? बिया अंगनामे करम। तऽ करम तऽ आब है बाजार खसुआ यार क, हे बाजार खसुआ यार, ओ मौगी यार क बना देने छै, कपार पर चढ़ा लेने छै, ने काम करते ने धंधा करे छै। आ या दे। हाँ या, हाँ तऽ फैसले करबै। अभी के बाद भीने रह, भीन रहबै ने तब करबै तऽ बढ़िया रहत। ठीक यऽ, बढ़िया काम करै छियै। आबऽ दियौ से, आबऽ दियौ। कतऽ मरै छै थाहे ने लगै छै। आबऽ दियौ। बहू के चढ़ा लेने छै कपार पर, कहै छै हमर बहुरिया कुछो नहि करत, कुछो नहि, आ हम नौकर जकाँ दुआरि पर करियौ, बथना पर करियौ। आ कतऽ गेल छै मरै लट्टा टीबा यारू या कने या तऽ आबऽ दियौ। बैठल रहू, बैठल रहू भैया। तोरा हम खाली भनसा करियौ, दुआरो में कर दियौ, अंगनो में कर दियौ, सब कुछ कर कर के अहाँके खिबैत रहू ना। हाँ तऽ आबऽ दियौ ना, आइ फरियाइए लेबै हम। असगरे करैत करैत मरि जाए। बाजार खसुआ खाली करै छै टुनकी वाला। आबऽ दे कने, आइ टुनकी वाला के आबऽ दे, हम आइ पूरा भीन कए देबै। नहि भीन करियै तऽ फेर के दह बीस कए देबै सब कुछ के। आबऽ दे। हिसाबे भऽ जेतै। बड़ बड़ हल्ला ये भौजी। बड हल्ला होइया ना, बड हल्ला कथी होइया। हल्ला करै छियै ना, अहाँ? ये हम अहीं टा के अहाँ हल्ला कथी लए करै छियै? कथी लए करै छियै? अहाँके कनिया की करै छै? बड़का मोबाइल दऽ देने छियै, देखैया हमरा नहि सब अहाँ जेठ छियै तऽ अहाँ जाके ओतऽ नहि करबै? जेठ छियै तऽ की ओकरा करबै? कहै सब कुछ हम घरे पर आँय? करियै, अहाँके ओ खानो बना लव कऽ धव छै, एखन लव कतऽ धव जेतै, छै तऽ ककरा कतौ ने चिन्है जायब छै? नहि, कतौ ने जायब। कतऽ जेतै? एखन दूरो पर अहाँ जेबै, अहाँ नहि जेबै आगू आगू। घरो में करियै, दुआरो पर करियै। करतै ने नया तऽ जगह नहि में तऽ भीने भए जाउ। हँ लिअ तऽ भैया, भीने अभी हाँ, भऽ भीने जाउ। भए जाउ। आइ भौजी अहाँके बस अहाँके ज्यादा मन बढ़ि गेल यऽ, अहाँके अहाँके मन मन बढ़ल बढ़ि यऽ, गेल, अहाँके बुझलियै? मन बढ़ल यऽ। चुप अहाँ। बुझलियै ना? अच्छा, आब सब कतऽ कुछ गेल छै, आबै बाजार दियौ। खसुआ के आबऽ दैया आबै दियौ। आइ ओकरे पर हम सब आइ कुछ आबै आबै। दियौ, आइ। हाँ तऽ आइ खाना देख लेबै। बान्हू ना, नहि कोनो बात छै, आइ आबै आबै दियौ, दियौ। हम फरियाइए आबै लेबै। दियौ। आइ फरिया लेबै तऽ हम बैठू, हमहूँ बैठै छी, हमहूँ नहि किछो करबै। आबै दियौ। आइ हमहूँ नहि किछो करबै। आबै दियौ। कथी लए हल्ला करे जाइ छी तोरा आरके? कथी के हल्ला करे जाइ छी तोरा? कथी भेलौ एहे? एकरा मन हर करे हर हल्ला खट खट नहि, हरदम सब एको बेर कुछ तोरा करियै मन हमही। जकाँ नहि करै नहि, जाइ सब छी। कुछ करियै हमही। एकरा बैठा देने छै, एकर कनिया बड़का मोबाइल देखै छै। हँ आ ई ना। बैठ कऽ देखै छै। सब आ ई काम कहै करे छै छै, मालिक ना लव धव छै। अखिन घर से आँय? अंगना तले लव एकर धव कनिया छै, तू कतऽ एकर जेतै? कनिया देखै छै कतऽ मोबाइल। जेतै? हम चुपे छियै, बाजू। नहि कह, लव ना, धव छै, भीन भे, कए तू दियौ। कतऽ जेतै? हँ, तू कतऽ कह। जेतै? अरे तो अंगनो घर के काम नहि अंगनो करतौ घर के रा। करतै, नया नया छै, लाज होइ छै। रे, तो अंगनो घर में लाज होइ छै कतऽ? रा। हाँ, की नहि हमरा कर, सब सब कुछ काम लागल करै छै। छै। हाँ, हाँ, ले सब बटवारे कर, तोरा में हमरा गुंजाइश नहि, नहि हाँ, हेतौ। हाँ, बँटवारा किया ले, छै? हाँ, बँटवारा गुंजाइश किया नहि छै? हेतौ। हाँ, तू बँटवारा कर दै छियौ तोरा दुनू प्राणी के। ओ, तोरा के हम नहि भीड़ बँटवारा है के मन छौ तऽ खरखोच ताकै हमरा नहि भीड़ है के मन छै। आँय? खरखोच बहुरिया के ताकै दम से छियै। बड़का मोबाइल हमरा आर के शौक नहि छै, हमरा नहि कीन के देतियै बड़का आइ के मोबाइल, हमहूँ छौड़ा नहि अहूँ बेसी चलऽ ने तऽ आगे नहि बुझल है, ठीक है? तू ये ओहो खटक दे- खटक खंड बंदरा बनल छै, दुनू दुनू सियाबो अपन जाइत रहै छै आ मोबाइल बड़का देखैत रहै छै, जा काम करल कहै छै ता दुनू हमरा जबिया में छोटको ने मोबाइल, अपना अपनो बड़का नहि। कनियो के कमबै बड़का। छियै हम तब ने बाँटि छै। लिअ, हँ, देखियौ। कमबै छियै तब ने तोही छै। कमेने तऽ हम छी। एते कमबै छियै, हम एते कमा के देलियौ, घर बनेलियै, तू नहि कमेलही तऽ आधा आधा बाँटबी। ले बाँटिए ले। घर में रहला से ले कुछो बाँट। नहीं छै। हाँ ले घर में बाँट। छियै तऽ सुतले छियै, पंच कमबै पंच नहि पंच छियै। के बोला या, अच्छा हल्ला कर ले। सीधा गप हल्ला छोड़ि नहि देबै, करू। बँटवारे कऽ ले। सरपंच के बोला चल लिअ। चल चल, आ बल बैठ पंच के चल, बोला। चल, पंच के बोला, अहाँके चल। चुप, हल्ला नहि करू। हल्ला नहि करू, शांत रह। हाँ तऽ ले बोला, चुप चल छी। बोला पंच के। चल। हाँ, बड मन बढ़ि गेल छौ सबटा के। चल ने जल्दी। चल ने। एहिना खाली घरे टा में गाल घरे टा से फुलबै गाल लए छौ। फुटै छै। ओते बेसी कमा बुझै के छी देलियौ तू। तऽ चल ने मुखिया जी कमा लग। के देलियै, तोही टा कमेलियै। तोहर घर में कमबै वाला के कोनो वैल्यूए नहि छै बुआरू। छै ने वैल्यू। कतबो कए के देबो, कोनो वैल्यू नहि छै। तोरा रोड पर काम करे ले ना दूरा बखना। ओ मुखिया जी, की कहब, बाप रे, बड्ड चढ़ि बढ़ि कऽ बजै छै। आब नहि छै बने वाला, गोर लागै छी हमरा सबके, चलू बंटवारा कर। बंटवारा कर दियौ हमरा। भेलो दुनू भाई के कथी भेलो? अरे मान लिअ देखियौ, लबका बेटी पुतहु छै तऽ उ रोड दूरा दखना तऽ नहि जेतै। अंगनो टा मे नहि करतै? लड़ाई करै छै। अंगनो टा मे नहि करतै से कहू, बैठ कऽ मोबाइल देखै छै। अरे मोबाइल हम देन छै कीन के, लबका छै, हम कतऽ जेतै लब धब? अंगनो मे काम नहि करतै? एक नहि आदमी के कहीं ना अंगना में काम करते, नहि एक आदमी करै के दुआर छै। पर काम करै छै करते। तैयो नहि जस दै छै। करे नहीं छै काम नहीं करे भऽ तऽ गेल केना छियै। ए दुनू भाई के तब नहीं बनता। नहीं, नहीं बनतै चलू हमरा गोर तऽ। लागै छी चलू। उ कतौ काम नहीं करे लए जाइ छै। हम दिल्ली घर जाइ छी फूटे 12,500 रुपया महीना दै छी, उ कते कमबै छै? घर में कुछो नहि। तऽ घर के गार्जियन छै तऽ गार्जियन में तऽ बहुत अच्छा हे, काम छै ना। छोड़ि दियौ, भिने हाँ? हेतै ने तबे बहुते करतै। चलू बाहर कमाइ छी, घर में छै तऽ घरो में गार्जियन के बहुत काम करऽ पड़ै छै। बुआ हे अखनी चलै छौ चला कहावत नहीं छै, नहीं घर मुकेश जी फूटे गवार हमरा आरके नहीं चलत, अहाँके चलू हमरा भिन कर दे चलू। कथी ले दुनू भाई के माथा पीट नहीं तऽ हमरा आरके भऽ जेतै विवाद आब। एहिसँ कोनो बात आगू बढ़ि जेतै ताहिसँ बढ़िआँ बाँटि फाटि दियौ। चलू चलू दुनू भाई के भिने कऽ दियौ, हटाउ कथी चलू ले जे बाँटि फाटि दियौ। चलू ले चल चल तऽ चलू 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 चल तोरा के दुनू भाई के कथी ले हल्ला फसाद। चलू हमरा एकरा आरमे नहीं बने वाला यऽ। बुझले गप आब नहीं बनतै कते सहबै हम, कते सहबै? हम ओहिमे ना समझा के गेल छी। बार बार लड़ाई होइ छै, बार बार लड़ाई होइ छै। हैया देखियौ बुझलियै ने? एक रत्ती अंगनो बढ़ल छै और अंगनो ओहिना छै, देखै छियै? ए कथी ले तोरा के लड़ाई करै गेल हन? छोड़िए दियौ। ओतऽ ओतऽ देखियौ, ओतऽ देखियौ पूरी, ओतऽ देखियौ माटि उखड़ल छै, देखियौ आनामे बनतै कहियो? अखाड़ महीना के समय आबै छै, दुनू टा लड़ाई एना करबह तऽ फेर खेती कोला केना हेतै? करथिन तऽ हाँ? ई एकर कनिया के कहलियै हे कनिया ई सब करि ला, हम चलि जेबै दुआरि पर, नहि तऽ तोही जा। तऽ कहै छै हम कोनो काम नहि करबै, हम सब कुछ हम खानो बना के सबके दियौ, हम दुआरो पर करियौ। अच्छा गाड़ी हे, मारके करियौ। छोड़िए दियौ सब झंझट से एके आ ई झंझट पड़ी। सिखा बुद्धि करि लेने तऽ भलबर हम भीन भए जायब। ई अपन टील खींच दियौ दियौ ए सामान और निकाल। नहि तऽ अखनी जे मिला हमरा मिला के के भीन खाने कए बला देतै, छै ने। हमरा सबके भीन कए देतै, अखाड़ महीना खेत कनिया पथार के बाँटि कुछ लेबै, हमरा शांत सबके रहू भीन ने। भए जायत। आब हमरो गेलियै तऽ हमरो सोचबै ने, शांत रहू अहाँ। केहन चिकन छै जे मिला जुला के दुनू भाई काम चलै छै। अखाड़ महीना आबै छै समय, खेती खोला के समय कनिया छलै। के समझा आँय? बुझलियै, एक एक जगह रहला से नहि छै। नहि मानबह भी नहि हेबह। हम भीने भए जेबै। रे बुआ अहाँ अपना कनिया से पूछि लियौ की करत। बैंक दे दू अरे छोड़ले छोटका खत्म छोटका कर से दे। पूछ दियौ ने अगर कनिया की करत। पूछी बुआ चिरा कर दू तो जर की भी न तो पूछ लै तो ओहिमे। भिन रहबै अहाँके जर अबैये? हम भीने रहबै। भिने रहतौ। ओ भी नहि रह हाँ भिने रहतौ। तऽ चल दुनू के भी नहि कऽ दे हटा। ले हटा। बुझले निकालू देखियौ कथी कथी। निकालू तऽ जोरा निकालू तऽ निकालू तऽ। अपने से निकालू ने, हमरा आरके नहीं निकालू, अपने से निकालू। निकाल ले ला ना पकड़ ना, आधा आधा हे, जाओ, जाओ, धान जाओ, सब जाओ, जी, देख ले। ये धान जब बाँट क्या गो छै? चारि गो छौ। हाँ दू गो एना कर आ दू गो ओना देखियौ कर। तऽ, देखियौ तऽ कते लोक उठै छै, देखियौ तऽ। नहीं नहीं अच्छा से बाँटऽ दियौ। बहुत आगा आर के देख लेलिए। दू गो तुम ना रूम लड़क। हाँ यौ, बुझाइ बुझी। जते कमा कमा के दै छियै तऽ एकरा मन फुरै छै हमरा। अरे शांत रहू, आब हमरो के भीड़ है छी तऽ आब बज नहि, बुझली गप? बज नहि भागलो। ये हमरा ससुराल में फुली थारी में जाय देने से कहियो दैलो। हाँ? फुलियो थारी में देने निकाल। ना ई बड़ चालाक छै। हमरा देन छै हमरा ससुराल में। देखलियै? हमर भेलै। देना छै तऽ एकर की मतलब? तोरा में देन छै, हम तोरा से मांगे छियो नहीं ना? तऽ कहियो ना हमरा अंदर के तऽ बेच बिकिन के तोरे चटेलियो के जरा। अच्छा निकाल अच्छा, है। निकाल। हे पुली छिपा ले मारि नहि करू, बुझलियै गप? छोड़ि दही। ओ कोनो बड़का भारी चीज नहि छै, कमा के एकटा लऽ ले पुली छिपा। ले लेबै नहि हेतै तऽ अपना आरके स्टूडियो में गुजर करबै। तब- चल बाहर तू दाढ़ी बाबा बने। छोड़ि दही ने। छिपा खातिर लड़ाई करबै दिया दही। ओ नहि ठीक गप हेतै की? हैं? हम सब अरे कुछ खातिर लड़ै। और कोनो चीज सिवा छौ बाँटै लए? और कथी छै? वित्त बर्तन सबटा बंटवारा कर दियो हमरा। श्यामलाल और गाय कुछो छै, छौ? गाइयो छै, गाइयो में हम बांटब। अच्छा गाइयो हेतै। अरे अगला घर के पहिले बाँटि ले, तकर बाद दुआर के जाके बाँटि देबौ, यदि बाद में फेर तोरा दुनू भाई के माथा पे चीज नहि है, बार बार के जेतै एतऽ? हाँ आ चलू दुनू आदमी घरे में देख लै छी कोन कोन सामान छै, हटा देबो। जे जहाँ छै सबके सामने हमरा बांटि दियो, ओहो अपन घर हमहूँ अपन घर। लऽ लिअ। चलू चलू देखू चलू। तू अपनो घर से निकाल। निकालू ये, निकाल तू घर से कहीं सामान और से निकाल दे रख। और कुछ अच्छा? ए या हम नहि छै, आब कते ताकै छियै, पहिले ओकरा निकालऽ दियौ ने, देखियौ ने कते बीस बीस के निकालै छै सामान। हाँ, देखियौ नहि ने। आब। हाँ, देखियौ भऽ गेलै ने। लिअ लिअ बाँटि दियौ। ई सब पलाठी अहीं तोरा अपने तीनटा छै, बुझले ना? अपने सबसँ बाँटू ई सब। एगो अड़द है, एगो बाल्टीन छौ, एगो बाल्टीन एकरा दे, बुझले गप? देखिए सरपंच कते दोगला पानी करै छै। नहीं नहीं लोहिया एकरा दे। सरपंच के अच्छा झगड़ा ओ नहि जे करना करबै चाहै करै छै। दियौ, ओहिमे नहि बजै के छै। बड़ा कठोर नहि, बोले। चिकने चिकने चीज एकरा अच्छा, दे रहा देबै, दे। तऽ केहन छोलनी रह दियौ। छोलनी एके गो छौ? हँ, ओकरा हाँ, दू एके गो। टुकड़ी कर। नहीं लो लिह ना, दू टुकड़ी टुकड़ी वाला लऽ। छै। हंडियो चाही, अहाँके ई अथियो तऽ चाही, हमरा आरके एगो कट्टा। अहाँके कहलहुँ बजै लए, कनि काल चुप रहै लए। साइडमे अहाँ चुप रहू ने, करै छै ने बड़का। करै छै तऽ करै दियौ। आब एकरा जे फोड़ि देबै से तऽ नहि हेतै, कनि मिला जुला के तू अच्छा जेठ छौ। फोड़े वाला चीज नहि छै। तू जेठ छौ, एकरा कमो सामान लए कऽ बर्दाश्त करबह की? केना कऽ हमरा आरके अच्छा, कट्टा ठीक छै। भात तोड़ि लेबै? आ छोट छै चल ओकरे भऽ दऽ जेतै, दह। भऽ जेतै, ओकर चिंता नहि कर, भऽ जेतै। वएह खुशी रहै। भऽ जेतै, हाँ, छोड़ि दियौ, तब लिअ लिअ। चलू हट। अच्छा अरे तऽ भऽ गेलै। चलू माल छै। हम गाय गाइयो छै। बाँटब। हाँ चल गाय गाइयो छै, गाइयो बाँटबै। के। हँ, गाइयो बाँटबै हम। चलू चलू, गाइयो हम के। इएह रखू, इएह रखू जे, इएह रखू। चलू गाइयो के बाँटिए दियौ, कथी लौ हवा। हँ, चलू। नहीं तो पूरा कहिए देबो ना। हाँ। क्लियर काम कए देबो ना। अपना अपना घर में रखे जाओ सामान, अपना अपना घर में रखे जाओ, रख दे रख अपना अपना घर में सामान रखे। क्या गो? क्या एगो गाय छै? जेना दूगो हाँ? लेरुओ देखै छी दुआर। हाँ लेरू छै। अच्छा और गाना करू, एक आदमी एकटा गाय लऽ लिअ, एक आदमी दुनूटा लेरू लऽ लिअ। रौ नहि नहि से केना हेतै? श्यामलाल दूध दै छी आ लेरू कथी दै छी? अरे ओहो ओकरा बाते 9 महीना खिएबै पिएबै, साल भरि खिएबै तब ओ बियेतै। अरे ओहो बाते बियेतै, ओहो दूध देतै ना। आब कहै के मतलब एकटा गाय छै, सब आदमी ओकरा दुनू भाई के केना हेतौ बटबरा? हाँ तऽ अहाँ करियौ कोन हिसाब से अहाँ एकरा ओकरा बाँटबै? केना बाँटबी? काटि कऽ बाँटबी? पहिले तऽ मान भी तब ना कि गाये में लेबी हिस्सा दुनू भाई। हाँ लेबै हैं? तऽ दुनू भाई। ओही में लाब, कोई में गाये में लाब दुनू भाई। तऽ फेर हमरा लए कऽ कोन फायदा भेल? कोना से लेबी तू हिस्सा कहता? हम अगाड़ी से लेब। मान ना एकटा गाय छै, दुनू भाई के हेतै हिस्सा बनतै, के दूहतै के खिएतै? यौ मुखिया जी, अहाँ तेना बजै छै ने, अहाँ हमर बात मानू। एक आदमी दुनू लेरू लऽ लिअ, एक आदमी गाय लऽ लिअ, ताहिमे फायदा रहतौ ना। की करबै बजू? हम तऽ गाय पुछियौ लेबै। वही छोड़ा के। हम अहाँ गाय की लेबै। करबै? गाय ससुरारि मे, ओ ओकरा ससुरारि मे छलै ने, हम गाय लेबै। ओ रखलक आ ई हमरा ससुरारि मे छै तऽ ई हम जब हिस्सा लेतै तऽ लो, लेकिन छोड़बै तऽ एकटा नहि। गाय केना के 2 ठुमन हिस्सा हेतै? अच्छा चलू की करबै तऽ बाँटि दियौ, आब की करबै? अच्छा ले लगै छै ने गाय? ले गाय लगबो करै छौ? लगै छै। कोम्हर से लेबही तू गाय? हम पाछुए से लेबै। हम अगाड़ी से लाब। ओ ई तऽ भऽ तऽ गेलै, तऽ ई पछाड़ी से लै छै या अगाड़ी से लै छै? ठीक छै लिअ। ले ठीक छै तऽ बाँटि तऽ भेलो ना। हाँ ठीक छै। आब जाइयो ने, हमरा गाम नहि ने कोनो लड़ा फसाद। जाउ, आब कोनो लड़ाइ नहि हेतै। फोन आबै छै। ले तऽ कनि जाइ छी तऽ दोसरो जगह कनि फोन आबै छै, बुझली ने? ले तऽ जाइ छियौ हमरा आरके। ठीक छै, ठीक छै। चलो दुनू भाई के लागत जल्दी। बड्ड चलाक बनै छै ई। अबरी हमर एकर चलाकी फेल भेलै। आब अपन खेबो, हम अपन दुहि दुहि कऽ सारके खेबो। बड्ड ई चलाक बनै छलै, हल्ला करै छलै। ले ने लेरुओ ने पियै छै। आब हम दुहि दुहि कऽ खेबै, ई अपन खिबैत रहू। घुसक घुसक। ठोम के आब अपन तू खिया। छिनरी से बड्ड बुझै छलै। आब अपन खिया, हम अपन दुहि दुहि सार के खेब। पीबै छी हम दूध, दुहै के तू। तब कथी करबै? आँय? पाछू से पीबै छी हम आ दूध देबह तू। तऽ हम अपना हिस्सा के दुहबै ने। हम अपना हिस्सा के मारबे करबै। भैया रो। हम अपना हिस्सा के मारबे करबै। रे रे। हम अपना हिस्सा में कुछो करबै। तोरा मन बढ़ि गेलो ये छोड़बा। तोरा मन बढ़ि गेल, खियाबे हम, तोरा खियाबे छोड़ना हम। जे जाइ छियौ, तोरा मन बढ़ि गेलो ये, आँय? तोरा मन बढ़ि गेलो, आँय? तोरा मन बढ़ि गेलो ये, आँय? चल। तोरा तोरा नहि जे कुछो कहै छियौ तऽ चल तार ई गो चल आइए, तोरा फैसला फेर भऽ जेतौ। तोरा की बुझै छौ? आँय? अरे ओते तोरा बुझै छौ की? आँय? ए दौड़ यौ, आइ नहि छोड़बै एकरा। लौ जे छै तऽ की छै? तोरा बुझै छौ की? आँय? तोरा की बुझै छौ? बेसी तू बुझै छी। तोरा बुझै छौ? कथी के झगड़ा करै छै? कथी के झगड़ा करै छै? खिएबै हम, खिएबै हम, खिएबै हम। एगो मेरे मेरे मारि देबै, मारि देबै, आइ नहि छोड़बै। की बुझै छौ? आइ नहि छोड़बै। की बुझै छौ तोरा? कथी हो जाइ छौ तोरा? तोरा बुझै छौ किया? गई देखी चल गई। मुखिया जिला। चल तऽ। ये कथी भेलै? देखी गई। चल, ई गाय दुहै छलियै, हम जाके गेलै मारै लए। चल तऽ, चल तऽ। जा। चल, चल तू, चल आइ। यौ मुखिया जी, यौ यौ, कथी बात लिया? हाँ यौ। बढ़ि गेलो। यौ खिएबै हम दूधे यौ। मन बढ़ि गेलो या। ओकरा मन बढ़ि गेलै। की भेलै? की भेलै? मन बढ़ि गेलै। एक आदमी कथी भेलै? खिएबै हम दूधे ई। अरे तऽ पछाड़ी से ई लेने छै। तऽ हम अपना हिस्सा में कुछो करबै। हाँ? एक आदमी, एक आदमी। हम अपना हिस्सा में कुछो करबै। भेलै अरे की? तऽ दोहै छलै, तू ओकरा हिसाब में कथी करबी? खाय लए जे जा। हम दुहै छलियै तऽ जाके मारऽ लगलै गाय के। नहि नहि, दूध देबै केना ई? हमर अगिला हिस्सा छियै ने। अरे खाय लए हमरा जा ने। खाय खाय लए देलियै, नहि खेलकै तऽ मारबै ने। तू। दुहै देख मारले। हमर जखन मन हेतै तखने हम मारबै। आ हेरो, तोर केना भए गेल दुनू रे? तऽ हे एना नहि हेतौ तोरा दुनू भाई के, ना तो कपर फोड़ा फोड़ी अहूँ कए तऽ तहिना बाँटलियै। हम कहलहुँ जे अहाँ बाँटलियै ने, अहाँ कहू हम बात चलियै। अहूँ छी मुखिया जी तेहन। सुन, हम जे गप कहै छियौ, एना मे लड़ाइ भए जेतौ दुनू भाई के, हर घड़ी माथा पेची हेतौ। एना मे नहि छै, दुनू बाछी गौर छै ने, बुझली गप? चलू, चलै छै ओतऽ, चलू। उ तू लऽ ले। चलू, ओ तऽ बाटू, चलू अखन चलू। लेकिन मारि जे करियै, अगर पनिशमेंट दुनू भाई के भोगऽ पड़त। लड़ाइ जे छै दुनू भाई कए लै छी, कह तऽ। अगर बुझाइ छै की? आँय? नहि नहि, लड़ाइ जे कऽ लै छी के नीक होइ छौ? आँय, आ उ दोहे लागि गेलै तऽ तू मारै लए केना गेलही? अहाँ बात पछुलका कर, अगुलका हमर, हम आगू मे मारबे करबै। अरे तोहर काम छौ खियाइ ना, एकर काम छै दूह ना। हम सब अपना मुखिया जी नहि के खेबै, हम ओकरा मारबे करबै। अहाँके हम यौ मुखिया जी हम ओकरा मारबे करबै। तू एते कोन मारबी? हमर, हाँ, हमर जखन मन तखने मारबै एकरा। एगो गाय दऽ दियौ एक आदमी। तहिना कए दै छी। हम क्या लेबै अपन ओकरा? गाय तऽ हम लेबै। सुन न, कहै के छियौ। गाय के खियन छियै हम। आइए गाय के बेचे ले। गाय के बेचे ले। गाय बढ़िया। हाँ, तो बेचे बेचिए ले। ले, हटा। नहि, गाय के गाय बेच छै ले ने तऽ तू ना। ना, ई मुखिया एगो दोगला छै। नहि नहि, एके ठोक दू, देखियौ। मुखियो के दोगला। मुखिया जी का कुछो नहीं कही। मुखिया जी हम मारबन तब हम तोरे तब बेची दे, हमरा बजल तऽ गाय बेच लिअ। हम बेच लेबै, तू जो। के बीच में आबै वाला काम नहि करू। कहै छियौ जो ने। कहै छै करै छियै, एकोटा फैसला नहि करैया। तू नहीं सुन न, हमर जे गप कहै छियौ कर न। बेचिए लिअ गाय के। नहि नहि बेचतै। सुन न, दूगो बाछी छै ने, जेठ छी ने तू, तू ही बर्दाश्त कर। उ दुनू बाछी तू लऽ ले आ गाय एकरा छोड़ि दे। हाँ, ई बात। अरे जेठ छी, तोरा मानऽ पड़तौ ने गप। आब अहाँ तऽ हम कहै छियै तऽ लिअ। रे शिवा। हाँ। ले तू गाय के अलग लिए रख। हेतै, हम गाय लऽ लै छी। झगड़े खत्म भऽ जेतै की? लिअ, हटा। हाँकू, हाँकू, आप फ्री छै ने? बर्दाश्त तोरा करऽ पड़तौ। अच्छा तू लिअ। जेठ ठीक छी, छै। बुझली ने? अहाँ आओर आब जे कहैत गेलियै, हम तऽ करिते गेलियै। हाँ, तऽ ओहीमे बर्दाश्त कर। हम गलती नहि यऽ। लिअ तऽ ठीके छै। ले, ठीक छै, जय आब शांति से रहू, ओकरा चलू, हमहूँ जेबै ओने। फेर हल्ला फसाद नहि करिहे। बार बार के एते दौड़ के एतौ? नहि, आब कथी, आब कथी, आब तऽ खतम भऽ गेल। समझा दियौ सबके, नहि बोल। अच्छा, हम समझा दै छियै, नहि तो बजै। दियौ पुरुष समझा दे। चलू, ओने अरे बौआ, जेबै तू अपनो हम। कनिया के समझा दिए के हल्ला नहि करू। समझा देलू। हमरा माथा भारी लगैया, चलू आ चौके। एके गो लाइनमे खिएबै तऽ बुझि जाउ। आब तऽ गाइयो। नमस्कार श्रोता मित्र, अखन जे अहाँ सब देखलियै ई भिन्न भिनौज लए कऽ ई बड्ड बात विवाद होइत रहै छै। एना नहि होइके चाही। जँ किछु होइ तऽ मिलानीसँ होइ। बाँटे बकरा किया ने छै मिलानीसँ होइ, हल्ला फसाद नहि होइके चाही। ताहि दुआरे जतेक मिलजुलि कऽ रहबै ओतेक गाँव समाज आगू बढ़तै, बढ़िआँ रहतै। अहाँ सबके अगर वीडियो अच्छा लगल हेतै तऽ लाइक करबै, चैनलके सब्सक्राइब करबै, बेल आइकन दबेबै आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करबै जी। धन्यवाद।